अनलक छोड़लक, फेर ककरो पकड़ि लेलक, फेर छोड़लक। ई विदेशी चलि रहल छै, देशी नहि छै सर। अपना सब दिस अरेंजे मैरेज सक्सेसफुल छै। जाहि बरियातीमे जाकऽ मौस देबै कसिकऽ सएह सक्सेसफुल हैत। ई कोर्टमे आ होटलमे आ बैंकेट हॉलमे चलबै ने, कहानी खतम। ई नहि सक्सेसफुल भऽ सकैए। लव मैरेज सिनेमामे ठीक लगै छै, तुरन्त भऽ गेल 5 मिनटमे। अपना सब दिस प्रोसीजरसँ होइ छै, तरीकासँ तऽ नीक छै। बाप दादा बेवकूफ थोड़े छै, यौ ठीक कहि कऽ आयल छै अरेंज मैरेज सक्सेस। लवमे देखते ई ब्रेकअप त्रेकअप आइ काल्हि चलऽ लगलैए, फटसँ ब्रेकअप फटसँ पैचअप, ई खूब चलै छै। लेकिन अरेंज मैरेजमे अहाँ देखैत हेबै पहिलेके जे अहाँके माँ हेती, हमर माँ, ई सब केहनो परिस्थितिके केहनो सिचुएशनके झेल कऽ अपन घर परिवारके नहि छोड़ि कऽ अपन घर परिवारके संवारि कऽ बना कऽ जाइ छथिन। लेकिन अखनके जे लव मैरेजवला छै, ई सब देखलक, ई सब छै वाईफाई, जे स्ट्रॉन्ग देखलक तकरे देलक, जे जोरगर रहल एकटाके छोड़लक दोसरके पकड़लक, फेर दोसर ओहिसँ बढ़िआँ भेटलै ओकरा। राज डिसिप्लीन, मतलब समयसँ खाना, बाहर शराब गुटखा पर ध्यान नहि देनाइ, आओर मतलब हरदम सीखैके, हरदम अपनासँ पैघसँ सीखैके कोशिश केनाइ, जाहि लाइनमे हम छी हुनकासँ सीखैके कोशिश केनाइ। आओर की कहि सकै छियै, सबके मतलब सबके लऽ कऽ चलनाइ। आओर सबसँ बड़का बात डिसिप्लीन, सीधा अगर अहाँके कोनो चीज करैके किछु करैके डिसिप्लीन। नमस्कार, हम छी ब्रजनंदन चौधरी और अहाँ सब गोटा देख रहल छी जी मिथिला। हमसब एखन मधुबनी जिलाके ककरौल गाँवमे हमरा संग जे छै से मिथिलांचल ब्लॉग्स से एकटा स्टार छै जेकि मैथिलीमे जे छै से ब्लॉग बना रहल अछि। बहुत दिन से बहुत रास सोशल मीडिया पर छै से हिनका देखने हेब और आइ जे छै से जी मिथिलाके माध्यम से अहाँ सब गोटा हिनका देख रहल छी। हमसब छै से हिनका से बातचीत करब, लेकिन एखन जे छै से लगन त्योहारके समय चलि रहलै हन और एहि बीचमे छै से किछु नया कॉन्टेंट जे छै से अहाँ सब गोटाके लेल लए कऽ आयल छै। ते हमसब सोचलहुँ जे किए नहि एहि लगन विवाहमे जे छै से हिनका प्रणव झा से बातचीत कयल जाय और एखुनका जे हँसी मजाक छै से हिनका साथे चले। बहुत बहुत स्वागत छै अहाँके। धन्यवाद। और की कहू, धन्यवाद अहाँके जे हमरा मौका देलहुँ अपना संगे इंटरव्यू दैके। सबसँ पहिले हम बातचीत करब, एतेक नमहर छै से बॉडी जे छै से बॉडी बिल्डर टाइपके एकदम लागि रहल छी, कतेक दिनसँ छै से तैयारी चलै छलै? 7-8 साल हमरा भऽ गेल एहि लाइनमे और हम अखन परसुए मिस्टर बिहार सिल्वर मेडल भेलै, गोल्ड नहि भऽ सकल, तऽ तैयारीमे लागल छी, ताहि दुआरे धुआ काया एहन भऽ गेलैए। मोछ पर ताव दए कऽ चलि जाइ छियै? हँ, मर्दके शान छै मोछ, तऽ मोछ पर ताव दै छियै। अपना मिथिलाञ्चलमे तऽ बिना मोछके हम मर्द बुझिते नहि छी, तैँ राखै छियै मोछ। कारण किए एलै जे मैथिली चूज केलहुँ? किएकि अहाँ लगन बहुत सारा ऑप्शन छलै, अहाँ इंग्लिशो नीक बाजै छी आओर हिन्दियो छै से नीक बाजै छी, लेकिन ओतऽ छै से अहाँ मैथिलीके किए चूज केलियै? अंग्रेजी हिन्दी तऽ पूरा दुनिआँमे चलै छै, लेकिन मैथिली हमर मातृभाषा अइ आओर हम एहिमे पलल बढ़ल छी, एहीसँ सिखलहुँ हेँ जे सिखलहुँ हेँ, बजनाइ भुकनाइ सभटा हमर एतहिसँ अइ, मैथिलीसँ अइ। तऽ ताहि दुआरे मैथिली चुनलियै, किएकि बाहर कतहु जाइ छियै हम तऽ मैथिलीके मिस करै छियै। दिल्ली मुम्बई कतहु रहलहुँ तऽ रिक्शोवलाके अगर मैथिली बाजैत देखै छलियै या ऑटोवलाके तऽ रुकि कऽ बात करै छलियै जे मैथिली किछु देर सुनै लए भेटै, वएह मिस केलियै। तऽ हम बुझलियै जे बाहरमे बहुत लोक छथिन मिथिलाञ्चलके, ओहि चीजके मिस करैत हेथिन मैथिली भाषाके, तैँ हम मैथिलीमे बनेलियै जे एटलीस्ट ओ सब गामसँ कनेक्टेड रहथि, मिथिलासँ जुड़ल रहथि, मैथिलीसँ जुड़ल रहथि, ताहि दुआरे मैथिलीके चुनलियै। अहाँके एकटा वीडियो देखने छलहुँ जतऽ एक चुटकीके बात करै छलहुँ, किछु वर्डके बात करै छलहुँ, ई वला बात जे छै से एक बेर जे दर्शक सब देख रहल छै। अखन जेना लगनके समय छै तऽ लगनमे अहाँके एकटा अखन सब गाँवमे अहाँ देखैत हेबै जे बहुत लड़का कुमार बार छथिन जिनका विवाह नहि होइ छनि, 30-35 सालके भऽ गेल आ बियाह भए नहि रहल छनि, कोनो काजक नहि भऽ गेल, गोबर भऽ गेल छथि, हुनका कोनो वैल्यू नहि, केओ किछु करै नहि छथिन। चौक चौराहापर भाषण देलहुँ, पॉलिटिक्सके खूब ज्ञान आ शिखर पर आगूमे भरने रहला। इएह वीडियो रहै हमर एहि तरहक जे ई बेरोजगारी पराकाष्ठापर जा रहल अइ, छौड़ा सबके बियाहे नहि भऽ रहल छै, 35-40 सालके भऽ गेलै आ बाप बनैके उमर छै आ देखियौ बियाह तक नहि भेल छै, केश पका रहल अइ चौक चौराहापर बैसिकऽ। एकरा बड्ड पसन्द केलखिन लोकसब, किएकि एखन लगनके समय छै, पूरा रिलेटेबल वीडियो भऽ गेलै, खूब वायरल भऽ गेलै। तकर बाद एकटा एखन हमर रिसेंट वीडियो अइ, माँ आ मौसी जे गप करै छै या नानी पक्षसँ अहाँके नानी गाम पक्षसँ जे कॉल आयत, अहाँ ई चीज गौर केने हेबै, तऽ माँ सब जे अहाँके गप करत तऽ 1 घण्टा गप कऽ लेत, कमसँ कम 45 मिनट 50 मिनट, आ तकर बाद कहत हमरा गप्पे पूरा नहि भेलै। ओतबो गप केलाके बाद जाय कालमे राखै कालमे कखनो नहि कहत जे गप पूरा भऽ गेल, कहत जे फेर फोन करै छी, एखन हमरा समय नहि अइ, कोनो काज आबि गेलै। 50 मिनटमे गप खतम नहि होइ छै 1 घण्टा। कहू ई सब की करतै? 24 घण्टा मोबाइल कानमे लगा दो ओकरा सबके, धियापुताके मोबाइलके बैटरी गरम कऽ दै छै सरकार। कएटा मोबाइल ओहि दुआरे हैंग होइ छै माয়ে सबके गप करै दुआरे, नहि तऽ हैंग नहि हेतै। ई जे कएटा कम्पनी कहै छै जे हैंग करैए, ई मम्मी सब दुआरे हैंग होइ छै। ई सब फोन सस्ता रहै छै, माँके लोक कीन कऽ दऽ देलक, तऽ ओहि दुआरे हैंग करऽ लगै छै। ई मेन मुद्दा हमर ई 2-3 टा वीडियो जखन वायरल भेलै बढ़िआँसँ। एखन जे छै से विशेषतः हम बात करब, एखन लगन त्यौहार छै से बहुत बेसी चलि रहल हन। कते छै से प्रेमी प्रेमिका जे छै से बिछड़लथि एक दोसर से, किनको छै से प्रेमीके विवाह भऽ गेल हेतै, किनको प्रेमिकाके विवाह भऽ गेलै। तऽ एहिमे जे छै से एहि विवाह लगनमे की की नया आनलियै हन? एहि विवाह लगनमे 2टा चीज हम एकटा तऽ भोज भात अनलियै हँ। जे धरती पर 2टा चीज सत्य छै, मृत्यु आओर मौस, मटन आ मृत्यु, ई 2टा चीज सत्य छै। जे मौस तऽ हम बनेने रहियै वीडियो, इहो खूब चललैए। मौस अहाँके देखबै बियाह दानमे किछो नहि खायत आ मिठाइ तिठाइ पड़ल रहै छै, मौस पर बेसी फोकस करै छै। एकटा ई आ एकटा प्रेमिका प्रेमीवला जे भेलैए, तऽ जहन अहाँ प्रेमी जेना मोबाइल लगाकऽ 6 घण्टा गाछीमे ओंघरायल रहबै आ साँझके गाजा सोँटबै तऽ कतऽसँ अहाँके भेटत? तहन तऽ जे पढ़ि लिखि कऽ नीक केलकैए या जिन्दगीमे किछु बढ़िआँ कऽ रहल छै वएह उठा कऽ लऽ जायत। तहन तऽ देवदास बनल रहू, टिटियाइत रहू, कोनो दिक्कत नहि छै। होइ दियौ विवाह दान, एहिना चलैत रहै छै सीजन। अहाँके जे छै से एखन अहूँके छै से गर्लफ्रेंड केओ हेबे करता, कियाकि बहुत छै से मीडियामे अहूँ ई कहलो चर्चा छै से चलै छलै, तऽ छथि एखन कि फेर बिछड़ि गेलै? हमरा सच कहू तऽ कहियो रहलै तऽ नहि, कियाकि हम 8 सालसँ अपन करियरपर फोकस केने छी आओर ओहिके नतीजा छै जे हम नेशनल लेवल तक खेला रहल छी। आओर हमरा लेल मोहब्बत पैसा छै, मतलब कियाकि हमरा हिसाबसँ पैसा रहै छै तहने अहाँके मोजर अइ, नहि तऽ मोजर छै नहि। तऽ हम ओहि लेल काज करै छी, अपन काजमे लागल रहै छी। ई सब फालतू चीज लए वक्त नहि अइ आओर समय अइ तऽ सब चीज नीक लगै छै। तऽ हमर शायद एखन समय नहि एलै, उमर कम अइ, जहन समय एतै तऽ सबटा हेबे करतै। ई जे छै से नमहर बात कहलथि हन। अगर विवाहके बात करब हम तऽ ओहिठाम अगर किनको माँ बाप अगर ओहि लड़कीके पसन्द कए कऽ दै छथिन या फेर लड़काके पसन्द कए कऽ, ओ विवाह छै से बहुत बेसी दिन चलै छै। ई छै से सब दिन से कहैत एलथि हन दादा सब, आओर ई छै से चलैत एतै, नहि कि लव मैरेज कही या फेर कोनो मैरेज कही। एहि मैरेजमे छै से किछे दिनमे छै से कतहु ने कतहु रिश्ता छै से एम्हर ओम्हर भऽ जाइ छै। ई बात सत्य कहि रहल छी ने? लव मैरेज जे छै से फिल्मी छै, लव मैरेज पूरा फिल्मी छै। यहाँके हैत डाइवोर्स ताइवोर्स तऽ सुनलियै कहियो अरेंज मैरेजमे नहि होइ छै, लवे मैरेजमे होइ छै डाइवोर्स। अनलक छोड़लक, फेर ककरो पकड़ि लेलक, फेर छोड़लक। ई विदेशी चलि रहल छै, देशी नहि छै सर। अपना सब दिस अरेंजे मैरेज सक्सेसफुल छै। जाहि बरियातीमे जाकऽ मौस देबै कसि कऽ सएह सक्सेसफुल हैत। ई कोर्टमे आ होटलमे आ बैंकेट हॉलमे चलबै ने, कहानी खतम, ई नहि सक्सेसफुल भऽ सकैए। लव मैरेज सिनेमामे ठीक लगै छै, तुरन्त भऽ गेल 5 मिनटमे। अपना सब दिस प्रोसीजरसँ होइ छै, तरीकासँ तऽ नीक छै। बाप दादा बेवकूफ थोड़े छै, ओ ठीक कहि कऽ आयल छै अरेंज मैरेज सक्सेस। लवमे देखते हेबै ई ब्रेकअप त्रेकअप आइ काल्हि चलऽ लगलैए, फटसँ ब्रेकअप फटसँ पैचअप, ई खूब चलै छै। लेकिन अरेंज मैरेजमे अहाँ देखैत हेबै पहिलेके जे अहाँके माँ हेती हमर माँ, ई सब केहनो परिस्थितिके केहनो सिचुएशनके झेल कऽ अपन घर परिवारके नहि छोड़ि कऽ अपन घर परिवारके संवारि कऽ बना कऽ जाइ छथिन। लेकिन अखनके जे लव मैरेजवला छै ई सब देखलक, ई सब छै वाईफाई, जे स्ट्रॉन्ग देखलक तकरे देलक, जे जोरगर रहल एकटाके छोड़लक दोसरके पकड़लक, फेर दोसर ओहिसँ बढ़िआँ भेटलै ओकरा पकड़लक। तैँ ई सक्सेसफुल नहि छै। तहन तऽ आइ काल्हिके धियापुता छै उधियालो जतेक उधियाके छै। 250 ग्रामवला छै से एकटा डायलॉग आयल छलै अहाँके, ओ जे छै से बहुत सोशल मीडिया पर वायरल भेल छलै। एक बेर फेरसँ अगर आइ रिप्लाई करै छी तऽ सबसँ पहिले तऽ हम कनि वीडियो लेल माफियो चाहब जे छोटका मोटका बच्चा सब अपना दिल पर लऽ लेलकै जे हमरे कहैया 200-250 ग्रामवला। बौआ हम कैमरामे कहै छियै, ककरो पार्टिकुलरली नहि कहै छियै, लेकिन कहऽ पड़ैया मजबूरी। अहाँ लेकिन हमरा लागि रहल यऽ जे हम 250 ग्राम जरूर हेबै। आब से हम नहि कहि सकै छी, लेकिन हम तऽ क्विंटल भरिके छी, हमरा से बुझल अइ। तऽ हुनका हम बच्चा सबके कहल जाइ 200-250 ग्राम जे जनरली वीडियो बनेने रहियै, हम बनेने रहियै अहाँके देखैत हेबै जे लड़का सब जे 2-4 महीना लए बाहर जायत कमाय लए या 6 महीना लए काज कऽ कऽ 6 महीना बाद किया नहि आबै हो, जहन गाँव रिटर्न हैत तऽ ओ अपन मैथिली तैथिली बिसरि जाइ छै, बाजऽ लागत हिन्दी, आयत क्या भैया कैसे हैं, भरि जिन्दगी कोटावला चाउरपर खिचने रहत आ क्या भैया कैसे हैं, हैं ओकर मायो बाप दंग जे एकरा कुम्हर खुआ कऽ पोसने छी, हमरा आबिकऽ हिन्दी सुना रहल, बुझलियै ने। आयत तऽ खूब फरपैसी, खूब खर्चा बर्चा लंद फंद देखायत, एकदम डेली दारू सिगरेट सब देत। आ जाय कालमे से हालत भऽ जाइ छै जे टिकट लए कर्जा मङ्गने फिरै छै। तऽ ई 200-250 ग्राम एहन फुटानी किया करब जे अन्तमे हमरा कर्जा लेबऽ पड़त, कनि सम्हरिके काज करब। इएह बनेने रहियै वीडियो, ई वायरल भेलै। एकटा वायरल भेलै मोटरसाइकिल लऽ कऽ रोडपर जे लहरिया कट मारैत रहैए आ खसै छै कुत्ता सनके मुँह भऽ जाइ छै से फाटि कऽ मुँह कान, ई वीडियो 2टा बड्ड चललै हमर। इएह दुनू वीडियो छै जे हमरा फेसबुकपर फेमस केलक। एहि से अपन पहचान अहाँके मार्केटमे भेल। हँ, शुरुआत एतहिसँ भेलै आओर ओकर बाद हम देखलियै जे लोकके की पसन्द आबि रहल छनि, हम ओहि मुद्दापर वीडियो, लोक हमरासँ हमर वीडियो देख कऽ हँसनाइ पसन्द करै छथिन। आओर हमरो इएह मुद्दा अइ जे दुनिया भरिके सब ज्ञान दऽ रहल छै, बड़का बड़का मोटिवेशनल स्पीकर छथि, सब इएह कहथिन ई कर लो ओ कर लो एना ओना, लेकिन सब अपन दऽ रहल छै। हम कहलियै सब तऽ ज्ञान दऽ रहल छै, हम कनि हँसा दियै, बड टेंशन छै जिन्दगीमे यौ, कते फाँसी ताँसी लटकि जाइ छै, जहर खा लै छै। अगर बॉलीवुडके बात करब तऽ ओहिठाम जॉनी लेबरके लए लिअ या फेर कोनो भी जे कॉमेडियन छथि हुनका सब गोटाके अहाँ सब हिन्दी सिनेमामे देखैत हैब, लेकिन मैथिली फिल्म छै से अपना सब गोटा प्रमोट कऽ रहल छी, जेकि 2 दिन पहिले छै से वेब सीरीज रिलीज भेल हन या फिर शॉर्ट फिल्म रिलीज भेल हन, हमसब प्रमोटिंग केने छलहुँ आओर आइ हिनका हमरा सब गोटाके माध्यमसँ देख रहल छी। लेकिन काल्हि जे छै से ई जरूर विश्वास यऽ जे कोनो मूवीमे हीरोके रोलिंग करथिन या फेर कोनो कॉमेडियनके रोलिंग करथिन, ई छै से विश्वास वाला तरह से मिथिलामे लोक सब छै से आब एहि चीजमे उभरिके आबि रहल हन, सोशल मीडिया पर आबि रहलखिन हन, केओ बेटीके छै से बाहर नहि निकालै छलखिन। हम दरभंगासँ बातचीत करब, एकटा लड़की छथि जेकि अहाँ साथे वीडियो बनेने छलै, प्रियंशा झा, हमर दोस्ते छथि। सामा माय से मांगै छलखिन जे हमरा पति दिया लए। ओ श्यामा मायमे हल्ला करै छलै बर लए, ओहो वीडियो बनबैए, हम ओकरा कऽ देलियै रोस्ट, तऽ ओ हमरा फेर रिटर्न रोस्ट केलथि। हमर दोस्ते छथि, हमसब म्यूचुअल अंडरस्टैंडिंगसँ करै छी। लोक सबके लगै छै तऽ मारि कऽ लेलक, लेकिन मारि नहि होइ छै कि ककरो अगर अहाँ रोस्ट करै छी, ककरो बेइज्जत करै छी तऽ ओकर परमिशन लेनाइ बहुत जरूरी छै, चाहे ओ आदमीके खराब नहि लागै। तऽ वएह चलल रहै, ओ श्यामा माइ मन्दिरसँ हल्ला कऽ कऽ घरवला माँगै छै। हम कहलियै बौआ रुक, स्थिर रह, समय एतौ सबटा हेतौ, औगतो नहि। तऽ इएह वीडियो ओकरा रोस्ट केने रहियै, ओकरो चललै खूब, हमरो चललै खूब। ओहो बौआ अपन मेहनत करैए बच्चा, हमहूँ मेहनत कर छी, हमर दोस्त छथि हालाँकि ओ। जेकि देख सकै छी जे बहुत पैघ बात कहलथि। अगर किनको भी कोनो आदमीके अगर कॉमेडी बनबै छी तऽ हुनकासँ पहिले परमिशन लिअ पड़त, जेकि आइ हिनका देख रहल छी या फेर काल्हि कोनो आओर धियापुताके देखबै। लागै छै जे आगू आइ अहाँ शुरुआत केलियै तऽ काल्हि आगू जे छै धियापुता से एहि तरहसँ स्टार्टिंग करथिन। जरूर करबाक चाही। हमरा हिसाबसँ एखनका जे दुनिआ छै एहिमे पढ़ाइए लिखाइ सभटा नहि छै। पहिले छलै पढ़ि लिख ले तहने तऽ, आब पढ़ाइ लिखाइ नौकरी तोकरी सब छै, लेकिन अहाँके अपन अन्दर जे टैलेंट अइ, किछो टैलेंट भऽ सकैए, कोइ डांसर छै, कोइ एक्टर छै, कोइ गायक छै, अपना अन्दरमे अहाँ ढूँढियौ अहाँ छियै की। अगर हम कऽ सकै छी तऽ दोसरो कऽ सकैए, तेसरो कऽ सकैए। आओर अगर मिथिलाके छियै, अगर मैथिल छियै तऽ हमर तऽ एकटा हाथ जोड़िकऽ पूरा जते अहाँके दर्शक छथि निवेदन छनि जे मैथिलीके जरूर प्रमोट करियौ, चाहे ओ छोट पेजवला हुए, ओकरा 5टा फॉलोअर किए नहि होइ, अहाँ ओकरा प्रमोट करियौ, कियाकि हम अहाँ बनाकऽ बड़का बड़का एक्टरके तख्तापर बैसा दै छियै, ओ हमरा अहाँके कटहर नहि मोजर करैए। ताहि दुआरे मैथिलके लोकके बनैयौ जे अपन परिवारके, अपन समाजके आदमी आगू बढ़त। आओर हम कऽ सकै छी तऽ सब कऽ सकैए, हमर इएह माननाइ अइ, कियाकि हमरा तऽ कोनो 2-4टा हाथ पैर अछि नहि, भगवान भगवती छियै नहि, नॉर्मल आदमी छियै, दोसरो कऽ सकैए। देख सकै छी जे आशा अछि जे अहाँ सब गोटाके छै से नीक लागत। लेकिन एकटा औझका जे छै से एखन जे लगन त्योहार चलै छै एहिमे जे एकटा नया तऽ ई पंडाल तंडाल जे लगबै जाइ छै, हमरा तऽ एकटा ओ बड़वला कुर्सीपर सेहो वीडियो बनबैके नहि बनेला, बड़ दुःख होइए ओकरा देख कऽ। कते आदमीके फाँसीपर लटका देलकै ओ बड़वला कुर्सी, कते बैसल हैत ओहिपर खुशीसँ जे आइ बियाह भेलै, आ 1 साल बाद जे पुछबै कि यौ केहन मोन लगै छै, कहत बौआ ई कुकर्म बेकार केलहुँ। अहाँ देखैत हेबै जे बियाहके बाद खाली कनिएटा खुश रहै छै, बरके कहियो खुश नहि देखबै, कनिआ खूब खुश एकदम जय जय केना कहते हमर बर एना हमरा बरके अहाँ चुपचाप असगरमे जो सामनेमे कहियौ तऽ हम बड्ड खुश छी, कनि कात करो असगरमे रह जइयौ, कनि पुछियौ नीकसँ तऽ कानऽ लागत भावुक भऽ कऽ जे भाय ई कर्म नहि करिहेँ। खाली ओ कुर्सीके देखायत आ कहत ई कुर्सी देखै छी ने, कतहु बैस रहिहेँ, काँटपर बैसनिहेँ, ओहिपर नहि बैसिहेँ, बड़ दुःख हेतौ। तऽ ई एखन अहाँके लगनमे हम ओहि चीजके ऑब्जर्व कऽ रहल छियै। बाँकी हम जे वीडियो बनबै छी, हम देखै छियै वएह बनबै छी, तऽ किछु एहन देखबै कतहु जे बुझायत जे लोकके पसन्द आबि सकैए, लुचखोरी टाइप या किछु एहि तरहक, तऽ बनायल जेतै वीडियो। वीडियो तऽ अबैत रहतै, ओहिमे कोनो दिक्कत नहि छै। हँ हँ भऽ सकैए आइयो बियाहमे। एहि बॉडीके की राज छै? एहि बॉडीके राज डिसिप्लीन, मतलब समयसँ खाना, बाहर शराब गुटखा पर ध्यान नहि देनाइ, आओर मतलब हरदम सीखैके, हरदम अपनासँ पैघसँ सीखैके कोशिश केनाइ, जाहि लाइनमे हम छी हुनकासँ सीखैके कोशिश केनाइ, आओर की कहि सकै छियै, सबके मतलब सबके लऽ कऽ चलनाइ। आओर सबसँ बड़का बात डिसिप्लीन, सीधा अगर अहाँके कोनो चीज करैके, किछु करैके, डिसिप्लीन बहुत जरूरी छै। आओर हमर शायद ई डिसिप्लीन अइ जे 7-8 सालसँ हम नहि नाइट आउट क्लब पार्टी किछु नहि जाइ छी, अपन डिसिप्लीनमे रहै छी, तऽ ई बॉडीके राज डिसिप्लीने छै। डिसिप्लीन छै से पूरा बॉडीके राज छै। हम बात करब, कहलहुँ जे 8 घण्टा सुतै छियै तऽ तकर बादे छै से हमरा शान्ति भेटै छै, एकर की बात छै? हमरा हिसाबसँ पाइ कमा लेनाइ बड़का चीज नहि छै, सुकून बड़ जरूरी छै। आओर हमरा भोजन आ सुतनाइसँ बड़का चीजे नहि लगैए धरतीपर किछु, तऽ हम दै छियै भोजन कसिकऽ आ सुतै छियै कसिकऽ। अपन काजो हम करै छियै, हमर जे काज अइ हम अपन सभटा काज करै छी, लेकिन हमरा जे ई कहब जे आब फोन लऽ कऽ बैसल छी टिप टिप आबै छी, से हमरा बुते नहि होइए। हम सुतलहुँ 8-10 घण्टा नहि सुतबै यौ आ भोजन नहि करबै तऽ एकरा देह केना चलतै? चलेनाइ जरूरी छै एकरा। 8 घण्टा तऽ डॉक्टरो कहै छै सुतै लए। हँ, तऽ 8 घण्टा तऽ सुतैके छैहे, एहिमे कोनो नहि छै कॉम्प्रोमाइज। देख सकै छी जे हमसब से बहुत दिनसँ चाहै छलहुँ जे हिनकासँ भेँट घाँट हइ, आओर अहाँ सब गोटा से हिनकासँ भेँट घाँट करबो, आओर आइ जे छै से हमसब गोटा हिनकासँ भेँट घाँट केलहुँ। चलू।